के विध सब की सब करते? 12 दिन मे एहि बेर 12 पूजा अइ, 13 दिन टेमी अइ। अच्छा। ओहि दिन फेर साँझ मे गीत नाद जहिना सब देव पितर के शनि दिन। हँ, शनि दिन सबटा गीत गाबि कऽ सबटा ओतऽ सँ हटा देबै। कोबर सँ। कोबर सँ सबटा नीप लेब, नीप कऽ फेर कऽ विषहारा पारि लेब आ सबटा विषहारा पारि कऽ सबटा ओहि कात चन्द्रमा बना लेब, ओहि कात विषहारा लिख देब। ओहिना 11 टा विषहारा लिखायत, ओहिठाम ई विषहारा लिख कऽ कोबर मे, कोबर मे अरिपन देबऽ के छै। हँ, अरिपन देल जायत आ मेनाक पात पर। कए गो मेना पात? 5टा। 5टा मेनाक पात, 5टा केराक पात, सब पर विषहारा लिखल जायत। कएटा क? सिन्दूर टा क, 5टा क। सिन्दूर सँ? सिन्दूर सँ, काजर सँ, मेहदी सँ, पिठार सँ, चानन सँ। चानन सँ। चानन सँ तऽ चनाइ लिखै छै, चानन सँ विषहारा नहि लिखै छै। अच्छा, ठीक। से सबटा लिख कऽ विषहारा मे ओछा लेब, से प्रात भेने सबटा ओछा कऽ धरब। प्रात भेने जे दिन पाबनि छै भोर मे, ताहि दिन ओछायल जायत। मधुश्रावणी दिन? हँ। रवि दिन? हँ। केचुआ जहिना जे भगवती के लग धऽ देब, गौर बना लेब, गौर बना कऽ। गौर तऽ एक दिन पहिले बनतै, शनि कऽ। हँ, शनिये दिन गौर बनत। गौर बना कऽ सबटा ई लऽ कऽ भगवती लऽ कऽ धऽ देबनि। सासुर सँ एतै? हँ, शनि दिन पाँच अथी 12 दिन मे ओ सबटा लऽ कऽ पबनैतिन जहिना फूल लोढ़ि कऽ अबै छथि, ओहिना भोजन कऽ कऽ, ओहिना ओ केशव नहा सोना कऽ ओहि दिन अरबा अरबाइन जहिना खाइते छथि, ओ खा कऽ ओहि दिन से साँझमे दीप लेस कऽ ओहि सासुर के अन्न खेतै पाबनि मे सब दिन, सासुरे के अन्न? हँ, सबटा खा कऽ प्रात भेने फेर गीत नाद भऽ कऽ पूजा पर बैसब। आ पाबनि मे की सब लागै छै पाबनि मे? पाबनि मे तऽ सबटा बुझले छौ। चना। तहिना कहै छै, सिन्दूर, मेहदी, पिठार सबटा रहिते छै, वही लऽ कऽ लिखल जेतै। ओहिना दही हेतै, ओहिना पिठार। दही कएटा? दही ओहिठाम चना, ओहिठाम एकटा 11टा मंदकुरी मे दही हेतै, 11टा लिल्ली मौनी मे सबटा ओकर विधान हेतै। काजर हेतै, सिन्दूर हेतै। लिली मौनी। राखी 11टा हेतै। लिली मौनी मे काजर हेतै, डोका पर सबटा पर विषहरा लिखल जेतै। सबटा ओहि पर दऽ कऽ से सबटा ओरिया कऽ धयल रहतै। एकटा लहठी हेतै, एकटा एना हेतै, सबटा ओ लिली के श्रृंगार ओहिमे रहै छै। चूड़ा लाबा। लाबा चूड़ा 7टा पर फेर लाबा चूड़ा हेतनि, ओ चनाइ के हेतनि। ओ सबटा 7टा चनाइ, 11टा चनाइ के, 11टा लिली के, 11टा ओ अथी के, सबटा ओ ओरियायल जायत तीनू मे, लिली मौनी मे। आ दही आ लाबा चूड़ा ई 2टा माटि पर हैत। दही आ लाबा चूड़ा से कोसियामे हैत आ ई बाँसक लिली मौनी हैत, ई हैत। आ एकटा चनाइके से छाँछ हैत। डाली। आ डाली, डाली पर चाउर हैत। पनपथिया, पनपथिया। हँ, ओ पनपथिया तऽ 12टा की जते जकरा पार लगै छै। पनपथिया हैत, डाली हैत, ओ उसरगल सबटा दहिना बगल कऽ, सबटा बामा बगल कऽ, सबटा धऽ कऽ ई उसरगल जायत। ओ उसरगमे हैत। आ ई लिली मौनी सब हिनकर सबके पूजा विधि लिली नामसँ उसरगल जायत आ ओ वंश अपना नामसँ उसरगल जायत। डाली में की सब पड़तै? हँ? डाली में की सब? डालीमे किछु नहि पड़ै छै, ओहिना उसरगल। चाउर खाली? से तऽ चनाइके, चनाइके डालीमे वएह जनउ, सुपारी, पाइ। आ फेर की कहै छै, चना फुला कऽ, चना ओकरी। ओ अकुरी, ओ अकुरी अपन नवेद करत। फेर ओहिना 11 ठाम नवेद देबै, फेर 11 ठाम ओ विषहाराके नवेद हैत, 11 ठाम गौरीके नवेद हैत। ई नवेद सब अपन अपन भाग, केरा, कटहर, आम, मधुर, पान, जे सब सुपारी, ई सबटा नवेद हैत आ खेरही ओकरीके नवेद पड़त। तऽ भोरमे सबटा नवेद पहिले पूजा तूजा कऽ कऽ तहन श्रीकर कथा हेतै? नहि, सबटा पहिने ओरियायल जेतै। ओरिया कऽ अपन पहिने कथा हेतै। कथा पहिने भऽ कऽ सभटा पूजा पहिने हेतै, तहन सिन्दूरदान हेतै। तहन सिन्दूरदान जिनका बर आयल रहतनि तऽ सिन्दूरदान हेतै। तहन टेमी जिनका बर नहि आयल रहतै? आँय? बर नहि आयल हेतै? नहि आयल रहै छै तऽ सिन्दूरदान नहि होइ छै। अच्छा, फेर सिन्दूरदान हेतै, ओ सभटा हुनकर लऽ कऽ तहन सभटा पूजा पाठ जहन भऽ जाइए, उसरग भऽ जाय, तहन हुनका टेमी पड़तनि। टेमी पढ़ि कऽ बच्चा वाली के माँ टेमी पड़त। पान पत्ता लऽ कऽ। पानक पत्ता, आरतीक पात दूटा लऽ कऽ आँखि झाँपल जायत आ चारिटा चारू ठेहुन पर से आरतीक पात आ पानक पातमे बिरली काटि कऽ से ओहिठाम पैर पर आ दुनू ठेहुन पर दागल जायत। आ जिनका बच्चा रहतै तिनका शीतल टेमी, तकरा शीतल टेमी पड़ै छै। अच्छा, ठीक। बस, फेर गीत नाद हैत, बस भऽ गेल। हँ। पबनैती 5टा खोइछ दऽ देथिन, 5 हँ आदमी। 5 गोटेके से तऽ रन्हुआ पर फेर ओहिना रन्हुआ पड़त, ओहिना रन्हुआ 5गोटेके हाथके पड़त, 5 गोटेके एते एते खोइछ उकरी पड़त।